मनोहर चाहा? ठीक छै, ठीक छै। आब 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 आब, बैठे बैठे बैठे। आरो हाल समाचार बढ़िया? हँ, सब ठीक छै। बाबा, काम धंधा की चलै छै अखनी? काम धंधा अपना चार गो बकरिया छै। चार गो बकरिया छै? हाँ। बकरी इसके गो टका होता था? मर जाए, एक बकरिया 10 लीटर दूध कर दिए, 10 चौक। 10 लीटर दूध करता? हाँ। हाँ? हाँ। से कोन बकरी अनले छो? हाँ? नन्ना जी, कलकत्ता बकरा हट्टा से। बकरा हट्टा में एहनो बकरी मिले छै, 10 हाँ, लीटर दूध करे छै? हाँ। हाँ? हाँ। तो तऽ गजबे वाला कहानी जे करै ने छौ। गजब करै छी तो दू भाई हमरा बकरिया के। सच्चे कहै छौ तबे? सच्चे तबे, झूठे कहै छियै। 10 लीटर दूध करै छै? 10 लीटर दूध करै छै। अच्छा, खैनी उनी दो तनटा। ढक्कन तब उ कोन हटिया से केलो? कलकत्ता बकरा हटिया। खैनियो तऽ बड़ा कम राखै छौ। तब की करबै, हम एगो खाय वाला छियै तऽ कते की करबै की? ई नहि कि दू चारि टा राखिए के लोग खिलबै। तऽ लोग औतै नहि तोरा नहि देबौ तब ने तोरा। तब कोन हाट के लोग याद रखबै ने हमरो जब मोन होतै। कलकत्ता बकरा हाट। बकरा हाट? हाँ। आ उ कत्ता में लेले रहो? 25,000 में ये। 25,000 में बकरी पठिया के गाँव में 2,000 मिलै छै। बकरी कोठिया 2,000 में मिलै छै तऽ 5 भापा दूध हो करै छै। ओहो, मतलब ई 10 लीटर एक बकरी हाँ। दूध करै छै, तब दूध बेचते आबो? तब की करबै, बेसी दूध। तब तऽ मनोहर चा अच्छा रोजगार बकरी तोरा नस्ल हाँ। बकरी वाला नस्ल पकड़ा गेलौ ना? हाँ। हाँ? हम्म। कौन एलो? व्यापारी फोन होते। हेलो, हाँ बोलो व्यापारी। अच्छा, 20 लीटर दूध देने 40 लेबो? अच्छा, ठीक छै, दोसरा छोड़ा के तोरा दे देबो, आबो। 40 लीटर मतलब? हाँ हाँ, मनोहर चा। हाँ। उ जे कै टका लीटर दै छौ ओकरा? 40 टका। 40 टका लीटर लै हाँ, छौ? तऽ बकरिया के दूध की सस्ता मिलै छै? ओहो, ओहि लिए गैया के दूध 30 टका लीटर नहि दै छै। गैया के नहि मिलै छै, बकरिया के नहि मिलै छै। बकरी के दूध महंगा बिकै छै। हाँ। तब चार चौक 16, मतलब चार चार 1,600 टका रोज भेल एक हाँ। बकरी में ने? हाँ। आ ओकरा बच्चा जे होता अलगा? ओकरा बच्चा अलगे छै। हाँ? बच्चा अलगे छै। बच्चा होता तऽ ओकरो बेचा पड़ै छै? हाँ। 1,600 टका रोज, मतलब 16 तिया 48 महीना तो कमा। तऽ खर्चा नहि छै बकरिया में, 10 लीटर यही ने दूध करै छै रे। खर्चा कोन चीज? घास घास भूसा? घासो में दूध करै छै। तब की खिलबै ओकरा छै? छौड़ा मनक्का किशमिश खिलाबै छै। छौड़ा मक्का? छौड़ा कोन चीज मंगनी देखिए तऽ हमरा बकरिया के खाना। आदमी के नसीब नहि छै। आदमी के नसीब नहि होइ छै, जानवरक नसीब होइ छै। किशमिश खिलबै छै बकरी? No, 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 no. 40 litre दुहै छौ ने? हाँ। खैनी तो खेलै छौ? हाँ, तो ई खाइ। हाँ, तो ई खाइ ले। मनोहर चा। हाँ। तुआ जे छै ने चुपे चाप ई अमीर होय वाला ने कहानी करै छौ ने। तब कोनो से कोनो जुगाड़ लगा no, लियौ। no, no. जुगाड़ नहि लगै छै, खाली की अच्छा, करियै? उ कलकत्ता जे छै कहाँ मिलतै, हमरा नहि बता। बकरा हट्टा तो नीलवा नीलवा में रहै ने छा। हाँ। वही इधर से लो जे टिकिया पड़ा। टिकिया पर? हाँ, वही बगल में बकरा हट्टा छै। अच्छा। हाँ। तब तऽ चार गो लो पैसा 25 25 1 लाख टका एक लागत। लाख टका। 1 लाख जुटेबै तबे ने, तो कहाँ से? दूए गो ले लिहे तालू। दू गो ले लेबै ने? हाँ। अच्छा, ठीके छै। देखो, हम बैठले वाला कम नहि छै, चारि टा राखै छौ, 48,000 टका महीना। हाँ। आ यारू जो ओकरो बच्चा होतौ तऽ ओकरो बच्चा करतौ दूध ओतने? नहीं करता है, खाना भी नहीं करता है। ओहो, मोनिक चलो, अखनी चार टा छौ पटिया बकरी तऽ 48,000 महीना दूध हस खाली होइ छौ, आ वहाँ चार गो आरू बढ़ायल तऽ कते होइ छौ? 48 जना 96। ओहो, मतलब लाख टका महीना। हाँ। तऽ नौकरी वाला के फेल कर देबो। तब कौन चीज? हाँ? हाँ। ओ जे छै ने बूढ़ो होला जो तोरा दिमाग बहुत कम करे। No, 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 no. कलकत्ता में रहते यो दिमाग तोरा काम नहीं। दिमाग बहुत कम करे छै। अमीर होय वाला जे छै ने तोरा लूंग दवाई छै। दवाइ छौ ने? अच्छा रुक मनोहर चा। ई सब बात तो गाँव में हमारा कोई नहीं जानता है ना? ओहो। दूध दै छी व्यापारी से, जानते कथी? खाली व्यापार यहाँ जाने छै ना, अब महीने महीने पैसा दे छै। हाँ। हाँ? ए देखो, फोन केकरो आबै छै। हेलो, हाँ हाँ, क्या? ओ ना ना, देखिए, एक आदमी के 20 लीटर हम भी देते हैं और एक आदमी 10 10 लीटर और दे सकते हैं हम। हाँ, ठीक है। दस 10 लीटर ना। देखिए, 10 लीटर एक आदमी को दे रहा है ना उसको भी। ना ना, वही 30 एक रेट लगेगा, हम ज्यादा नहीं महंगा देंगे। 30 का रेट लगेगा। 40 लीटर होता है हमको दूध। अगला एक ठो गाछ छोटा है ना अभी, वो जब देने लगेगा ना, वो दूध देने लगेगा, तब आपको हम बढ़ा देंगे। जितना ले लीजिएगा ले, तब हो 80 लीटर हो जाएगा एक दिन में। ठीक है, ठीक है, एक महीना इंतजार कीजिए, तब 80 लीटर। तो बहुत दूधक रोजगार करै छै। तोरा केना लगै छौ? हमे तऽ नहि जानै, जब तो हमरा तालुक कहै छै कि तों दूध बेचै छै। ओ, तोरा मने तो ही खाली अमीर हो। हाँ? हमरा तऽ नहि गेली, तो ही नहीं बात बोल। हमरा जानै छौ, कुछ नहीं खर्चा। हाँ। तोरा बतेबो, तोरा दिमाग चकरा जेतौ। No, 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 हमरा no. भाय जे छै ने, एगो अमेरिका मे खटै छै, समझलो? अच्छा। तो वहाँ की अमेरिका अमीर देश केना बनल छै, जानै छौ? नहि। वहाँ कम खर्चा में ज्यादा पैसा। या। समझलो? वहाँ की छै अमेरिका में, तोरा लग बोलै छौ, केना लग बोलियो ना। बोला ने तऽ। अमेरिका मे की छै जानै छौ? वहाँ दूधक गाछ होइ छै। हाँ। ई तोरा जानै छौ मनोहर चा? ना। अमेरिका जे छै अमीर, इतना देश केना भेलै? पूरे वर्ल्ड में अमीर छै, जानै छौ अमेरिका? हाँ, जानै छी। सबसे ज्यादा पैसा वाला अमेरिका छै। हाँ। वहाँ छै की जानै छौ? कम खर्चा में ज्यादा सामान उपजाबै छै। अच्छा, केना के? केना के? वहाँ से जे छै ने, हमरा भाई ने दूधक गाछ अनले रहे चार गो चौराई, समझलो? तो बोले छै तो गाछ में गिरे। तो विश्वास करो ने हो, अमीर केना वैसा अमीर भए गेलै अमेरिका? दूधक के याद गाछ हुआ लागल। तोरा सुन, हम तोरा देखेबहन ने, वहाँ से चार गो गाछ बेगम चोरा के अनलकै, समझलो? अच्छा। दूधक। हाँ। तऽ दू गो सुखी गेलै, समझलो? बचलै दूहे गो। अच्छा। दू गो लागि गेलै, लगेलियै जमीन मे। हाँ। तऽ दू गो लागलै ने, तऽ एगो जे छै ने एतना ठोल छै, वहाँ जे छै ने ये दू गो अथी डाल होलै ओकरामे, समझलो? दुए गो अथी डाल होलै। ठाल भेलै, हाँ। आ दू गो ठाल होलै ने, एकटा से गैया के दूध निकलै छै, समझलो? एगो से भैंसिया के। अच्छा। तऽ दोनों से 10-10 लीटर होइ छै, 20 लीटर होलो। आ एगो छोटे छै अभी, वहाँ 10 लीटर करै छै, समझलो? तो दिमाग चकरा गेलै। No, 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 चकरा no. वला के। तो जे छै नी, तो बहुत दूधक गाछ हुआ लागल आ दू डाल 10-10 लीटर करा लागल। हाँ, रोजे 10 लीटर, जानै छौ मनोज चा? तो विश्वास नहीं होता था, विश्वास करे वाला चीज छिकै। यहाँ के रह के गाँव में विश्वासे नहीं करते, लेकिन जानै छौ, उ जे एतने टा गाछ छै अभी, दू गो ठाल छै ओकरा, समझलो? एगो में 10 लीटर गैया के निकलै छै आ एगो में भैंसिया के। अरे, तो बोल छे उतना उतना तो लोगक हार्ट हमरो फेल करवा दे। खाली झूठे बोल के। तोरे इन्ने सुनो तब ने। तू बढ़ते 40 लीटर दूध देते। हाँ, अभी ते के महीना होलो छै? हाँ। जब 2 महीना आ कते ने। जब 6 महीना के बैठते तब छह दिन 60 लीटर करा लगते। 60 लीटर? हाँ। अभी एक महीना खोले छै 10 लीटर। हाँ, आ 6 महीना में 60 लीटर नहीं भेलै एक अथी गाय? 60 खाने। एक गाछी 60 हाँ? लीटर आ दूसरा गाछी 60 तो लीटर। तो लोग हो हार्ट फेल करबै, हमरो तो होबे करते हार्ट फेल। ओ, तोरा विश्वासे नहीं छौ। विश्वास केना होते ई बात? नहीं छौ विश्वास? केना बात होते? तोरा बकरियां जे 10 लीटर करे। हमरा बकरिया 10 लीटर करे छै, नौ छै बकरा आटा तो जाके जो बताय देलियो तो खरीदी नहीं है। तोरा हमरा बात तऽ विश्वासे नहीं तो छौ। दिमाग चकरा देले हमरो। चकरा गेल? हाँ, दिमाग चकरा गेल। तो रुक, तो रुक आबे। रुकबै के हम हाँ। एक लै छी। रुक। तोरा दिमाग गरमा गेल। No, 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 no. खराब करी तो लोगों हार्ट फेल करबा दे। एकदम तो खराब लोग छै, नहीं हमरा द्वार पर एकदम खत्म लोग छै। तोरा डाली दै छै 60 किलो दूध। ए बेटी चोदे, हमरा माथो चकरा देलको। दूध गाछ होइ छै तो हार्ट फेल करबा, हमरा द्वारी पर रहे भाग भाग ने, बड़ी मार लगी छौ तोरा। No, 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 no. लोग अपनो हार्ट फेल कर, लोग हार्ट फेल करबा दे बेटी चोदक भाई तो।